तकली नहीं आली कोई। चल ना भैया, तू कभी खेबा पप्पू जा कहाँ बेटा कथी? हमर गोली। गोली गेली होली खेल के अहिया आ केकरा केकरा उठा के ले ला ला ला। खसी के मांस दे दे भैया के 5 गो। खत्म भ गेलै। छिप्पा में पुआ खत्म भ गेलै, खत्म। केला ना बोलছি 1 किलो मांस खत्म बस सार। है तो धिया पुता के घर में खत्म नहीं होता है। 1 किलो कौन बेसी मांस है? हैं खा लेल के सब धिया पुता ओकर साथी सवाल छल गोली के। ए कथी कहै छलियै? चलो भैया कथी खैबा? मांस खैबा कि मुर्गा के मांस खैबा कि दारू पीबा अखन देखी? भैया धिया हमर गोली बहुत मांस खाए उ सार रस खेबे नहीं करे। चलबे हमरा घर, चल हमरा घर अखन खेबे 20 किलो 20 किलो बना के। चल चल ओने के। 30 किलो। हम आप से हम तो चल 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 जल्दी चल। ए भैया कितना पी लेने छोटना कोर चल जाई होय। उधर ये जोगी राय गाना रे भैया। आय हमर बहिन आई थी ना किला कथी किला ए कनिया होली में लाल किला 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 घर हमर पर है धनसा जिला जोगी रे सार रे रे ये हमर बहिन आई त कथी छी आय? भैया हो तू जा तू जा हमरा एक लोटा सारा एते रंग निकल रहा ठीक है हम खेबो तोरा घरे। अब अब है त कोनो टाइम में ए ते भैया बाय। पेन लिया भैया। भैया पेन लिया बाय। ये ये कहीं आदमी पील कहिया हाय आए आए नहीं पी कया पी देगा छिया पागल आदमी से घर में खाए वाला चीज नहीं है तो जैसे दारू पिया लागी अते लोग आ रही है। में मांस नहीं है कह के चोरा के धने छली अते के खाली ए रे भाई। हां जाना त छी खाए ला खाइ नु नहीं लोग के घर के आ आ केना घर का मुझे पीने का शौक है। ए, क्या था? क्या था? अरे सर, जो हाथ में आता लगा। पूरा मास हमरा टूट गया। हम कहले सर कता ने कता से बाघ चलि आयल हमरा खा लेत होलियो सन दिन में सब। भागला के सर, भाग भाग के मुकुट लगा आबैया। हम कहै कता से कता से कथी चलि आयल हो बा सर दो सर जो तो मुकुट लऽ लै छै। आब अही लऽ कऽ हम घूमब। आइ देखी तऽ बेचित रह के लगे है निको आदमी के जी हाथ उड़ा देते सारी। सर तो हमरा डरे है नहीं। अब हम ये पेड़ के दोसर के जाइ छी डराब। भौजी सबके कहबै तऽ गिरा सर रही पेड़ के एना पेड़ लेबै। यहन मुँह कान लऽ कऽ कतऽ जाउ लोको देखतै तऽ कथी कहतै जा छी दुहैये दूर छमकी मम्मी ढेर लगा देतै। जा नहैनो नहि छौ। कैला खिन तऽ नहालू ई रंग कोई खास आदमी लगैने है तते जल्दी मेटा दिए। कनिया एहन कोन खास आदमी छलैया से? दूर अहाँ तऽ पूछै छी तऽ कहिए दै छी हमर नैहरा के बॉयफ्रेंड आयल छलैया उहे लगा के गेलैया। लाजो नहि लग छौ केना बजै छ? ये लाज के बात है ये हमरा घरो वाला के पता है सब साल होली होली में अबै ही उ। कुछ नहीं कहियो। नहीं हमर घर वाला बुते फ्रेंकली आदमी फ्रेंड ही बनैने ओकरा। गे दैया आइ हे कनिया तोरा घरे वाला के साथी तोहर बॉयफ्रेंड हे कत मूर्ख जकाँ ओ दिमाग चटने छी। एक बार कहि देली फ्रेंड है त नहि बुझै छियै त उहे फ्रेंड जी त बियाह से पहिने छल हो केना भ गेल? नहीं बियाह से पहिने रहे ते हमरा एकर छन कि पापा के फ्रेंड है नै त ओकरा जरे बियाह कर लीती त एकरा त दुख लागि जेती त दुआरे एकरा जरे क लेलियै। बैठू ना केना भेलै प्रेम सेहो कहि दै छी। देखियौ छमकी के पप्पा हमरा ओहि लए हमरा काकी बेटी के बियाह में गेलै कैमरा चलबऽ त ओकरा जरे ओकर दोस्त गेलै ई हमर बॉयफ्रेंड त ओ गेलै त हम दुनू के नंबर त लऽ एकटा लेलियै। बात एकटा बात त दोस्त से प्यार करै छी त ओकरा से केला बियाह कर लेलू ओकरा से कर। सुनू ना, दुनू के नंबर ले लिए त जखन एकरा से खने एकरा से बतियाइए आ ई फोन काट दे त ओकरा से बतियाइए। रात में 10 बजे से 11 बजे तक ए छनके पापा से बतियाइए आ 11 बजे से 2 बजे तक ओकरा से बतियाइए। दू गो से प्यार करै छा? हाँ, त ओकर बाप महतारी बियाह के बात उतरा ओकरे जरे फिक्स भेल। मौजूद बेसी दहेज मंगलकै त हम कहली छोड़ ऐसे बना फ्री में चल जा छै मोहल में, त एकरे जरे कह लेली। त मूर्ख चपाट है ना। कनिया तू बियर उयर पीने छह? हल्का मूड बनैने छियै। नहीं जेहे से तोरा बजाय छो। नहीं वही के असर है, सच चुगलाई है सच। कथी कहबै जे बात है से छुपो वाला है कोनो। आइ निकाल अहाँ हमरा नैहरा में जेती त कोई त अहाँके कहबे करती से एकरा बॉयफ्रेंड छलै। अहाँ नैहरा में हम जेती कथी कर? ओहने घूमा फिर। गेदैया गेदैया कथी कथी करै छा हे कनिया तू? कोनो चोरा के करै छी से? हमरा घर वाला के सब बात पता है, सब चीज जानै है। अब हमरा ई समझ में नहीं अबैया तोर घर वाला केहन छौ, केना नहीं कुछ कहे। हमरा सबके त पीस पीस में बाँटि देतै काटि कऽ। देखने छी कते सुंदर है, नहीं कुछ कहू। सुंदर त है तैयो एना नहीं। बुझी नहीं आइ काल्हि के जमाना। कहू जे हम ओकरा जरे उड़हरि जेबै तब त ई रहि जेतै अकेले, ताहि दुआरे नहीं कुछ कहू। ए, से बात है। हाँ से बात। एकरा दुनू कोई के पतो नहीं चलते कि हम के छियै आ होली मना लै छियै। आई होली त एकरो दुनू कोई सब कोनो बात नहीं, सुनो। हे बोखार लागि जाइत रहै है। हाँ, कोनो बात। के है गई? Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. देखी ना। Happy happy happy. देखियो गाइस, आइ हमरा गांव में होली होय है, लेकिन हम अखिन तक ले अपना मुंह में केकरो नहीं रंग लगाबै के है गई? के छी? के है? आँखो पड़ली त। के है? के छलियै कनिया? आगे कहाँ कोना आँख पर रंग पड़ल हिया? जे हम कहाँ पड़ली हुआ? त के पड़ल कहिया? ऊ पड़ल कुआ ई मुकुट छाली लगैने। के छले ने चिल्ली नहा सोना काल छला देख त मुंह केहन क देलका। के छले गे? के छली क्या नहीं गेली हम नहीं चिन्हलिया। ये हमरा बुझाय कोनो बुढ़बा छलैया केला की कनी कनी धोती देखैलैया। धोती छलैया ने पहनने? धोती हां पहनने छली उजरका कलर के। के नहीं गांव घर के बेटी पुतहु से अइलिया रंग खेल लागी कत चल गेलै। ये अपना गांव में के है एहन निर्लज्जा बुढ़बा जे बेटी पुतहु जरे आयल है रंग खेला? मम्मी ये जे हम वीडियो बनैने छियै रुक हम देखा दै छियौ। देखता देखला त बो देखी के है मरकी वाला। जे कत भाग गेलै। जे कत भाग गेल बढ़िया से चेक करता। हां देखिया ई कहाँ देखाई? हे जाने ना या गे my गे। हे हे देखले देखले हां हां उजरका। हां हां देखाई वाला मुंह छले से झपा गेलै। नहीं ये हे हमरा बुझाइया कोनो गलते आदमी है तब ना मुकुट सुकुट लगा के आयल है। देवर और जे रहतै त बढ़िया से मुंह कान देखा के अइतै होली खेला नहीं झाड़ तोप के थोड़ी अइतै। से त बात सही है। चलू त देखै छी के है। चलू हमहूँ आबै छियौ। छोट घघरी छोट घघरी घघरी रे घघरी, छोट घघरी छोट घघरी घघरी रे घघरी, नेपाल से इंडिया जाएगा अब किधर रे किधर रे किधर रे किधर रे किधर रे घघरी, घघरी रे घघरी, घघरी रे घघरी रे घघरी। ये आब कतौ नहीं जायब, अही रहू घघरी आ घघरा करू। कतौ नहीं जाबे, आते रहबे। अतै रहू आर खायब लाइब दू। हाँ, हम नहीं खेबो। हम नहीं खेबौ त एतै बैठू बुझली। आ केओ हाथ बता बता नहीं जायब, ओते त पी लेब आ कथी के डंक के है पंख से लागि जायत। है साँझ में जाइ छी अभी जाइ छी करै छी अभी से कतौ नहीं जानाइ होतै त चलू नहाय एलू। आ घर में जाओ। जा छिरे के नको। पापा। हाँ बाबू। तुम्हारा मुकुट किन दाना। आ आ किन दे से भाल। ओ भाल टूट गेलै। सर खाली भाल तोरे छै सर। ए ये एक समय एगो भाल दे। कथी भेलो फेर किन दा? हम पाय छै न। गई मम्मी। छै पाय। एनी आनो। सर भाल तो भाल तो लेलको। कथी कहै छै ई त पीपे के टील है तोरा कथी भाल तो चुप ना कथ कथ रे। भाल टूट गेलै त 100 रुपया मांग छी किने लागि त नहीं दी है। होली सनक दिन में 10 टा भाउल किनी चा आउल किनी चा घर में बैठ ले ए ए अले ई पेट ले लख बेटा नहीं यो फाइल सार रे लखवा वाला तो कथी कर रे लड़ा त कते अबे पी लेने है अबे मांग जो बिछाना त जोगिरा गामा के चल ले किन है सलमाई के गेल है पी पा के दो दीदी 100 रुपया त नहीं होत नहीं हमर हुआ तू हटू ना या देखी तो हजारिया सब एक केना हमरा बेटा के नहीं देलकी ये बा आ एक रुपया हम केकरो ने हमारे साथ ने और पिएंगे अरे पिया के हमरा होली खेले के शौक ना है हम नहीं जब होली खेले टोला में जो सब नहीं एक बीरो नहीं किन दलिया हमारे दिमाग में चाहे सेनुर हो ने सेनुर खोल ले लखवा वाला अपना याते ते ढवा के दारू पी ले आ एकटा बीर हमरा नहीं किन सकै छै आइ सेनुर घोर लू हम गोरंगा खोल गोरंगा खोल ले कैला ओना करै छी ओ छौर के दलके ढवा हम या दू ना ले पैसा हम उड़ पैसा उड़ा उड़ाए काट लेबे नहीं लेबे यार जाओ ना हटू नहीं सब काट लेबे ओ एटीएम के कोड देखी त के त हाय पी पा के एटीएम में बिगाड़ त ये पूरा हम उड़ा नहीं सके पैसा होली चलि अभी की जान गेलियै एहन एहन मर्दबा होली सड़क दिन में खा पी के आ जते ढवा कर संग में त सब लुटा देते भने हम एटीएम राखि लेली तनी हराइयो लेती कतौ कहाँ कतुक मिली ये ये दीदी ये ये ओए होली तोली नहीं खेलबे हमरा लग मेरा चिन्ह छियै वीडियो में वीडियो में मर्दवा जाए धोती कुर्ता पहनने देखियो तो कोन ने करी बात जमानी तेना अबीर लगा के भाग गेले कनका घर से देखियो तो। जबरदस्ती हम नहा लेने छी आ मरकी वाला बुढ़वा के कोढ़ी फूट गेलै हाथ में तैया के रंग लगा के चल गेलै केना दुना वाला ई मुकुट तो हमरा गोली बेटा वाला बुझाइ है है दीदी अहाँ के बेटा नहीं छल उ तो धाकरे सन के छले हट्टा कट्टा सीधे 5 फीट के रुका रुका तब तू रुका ई तो डमरू भैया है के तो या के तो हमरा घर पीपा करायल छल त हम चिल्लली है कपड़ा छल पहनने पीपा के त ना ये ये भैंसुर भक केना रंग खेल लेलकै ये दीदी जमा के भैंसुर भक है त चिन्हबो नहीं कैला तो सब केना देखी त एकरो एकरो मास छले ये लगै ने ये छुआ गेलियो आइ है जान ओकरा घर जाके दसटा गाड़ पर के आबा न त मुंह तक छा ये दीदी भैंसुर वाला बात है हम सब केना चली चलू ना कनी है तो हमरा भैंसुर नहीं होत कथी हमरा देवर होत अहाँ देखने छली ने ई सब पहिने ओकरे कपड़ा है त अहाँ चलू आ ओए पूर्वा साइड करा के मरकी वाला के जाइ छी गरियाब देखियो त केना छुआ देलकै भैंसुर के कोनो ई छिछा भेलै या हाँ। चल त हम घूम जाए तब देखबै छी चिन्हबो नहि करलकै कनिया बहुरिया रंग के लेले आ धऽ के देलियै लगैर के सीधा मुँहमे सीधे ई मुकुट लगा ले देलियै एना कऽ चिन्हबे नहि करै छलै बाबू आइ ला कथी करी है चलती ना घरे घर ये छी तऽ हम कतऽ जाउ घरे ई अपन घर नहीं है चलती ना जा गे ना झर कई है नहीं घर के छी जा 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 ना चलती ना दो तोरी के हमरा गुस्सा नहीं दिलावे जे कह दे छै, सार के बेटी गेला कि नहीं गेला यहाँ से पीपा के तिल भ जाई है के तिल लबा जाए या फील लबा जाए तो जानो बनी होली के दिन में घूमबो नहीं करू होलियो नहीं खेलू त घरे अच्छा ला पुतहुओ हमर रहे ना दिमाग खराब हो जाए नहीं नहीं इनका लाज कोनो गता में होय है कि नहीं होय है भावा भैंस में होली खेला है हैं बेशरम इंसान आंटी ये या है मुकुट ला तो बुआ ये देखी ता मुकुट पहन का भावा जरे जाए हो होली खेले लगी आदमी है कि कथी है ये हैं? 10 आदमी के बजा के बेइज्जती कर दे खेलही के छलै होली तो अपना गांव में कोनो भौजाई के कमी अपना भौजाई जरे खेलती है भावो जरे खेले के कोन जरूरत छलै आ देखला केना करी है पी का माता जो है ना होली में पी पा का भावा के न चिंता है नहीं भौजाई के चिंता भौजाई जरे खेलत का ना हैं अपने साली से खेलत छिनु ना क्यों हे ये ना करे है आ गुस्सा लहर ले त एमे मुंह रगड़ देबै हम छुआ गेल छी त हम कुछो नै बुझबै रगड़ दियो ने रगड़ दियो ने कनिया रगड़ हम एको बेर नहि बुझबै कि यहाँ हमर भैंसुर छियै हम तुरंत चीर कर राखि देबै अभी तक कह दै छियै हमरा बेसी जब दिमाग खराब कर नहायल आदमी के भी ना अथी कऽ देलक सॉरी सॉरी हम सच कहै छी यार याद अबै सॉरी सीधे हम नहीं पहचान पहले हम कहले हम भौजाई हे देखो होली खेलता है तो इच्छा से नहीं खेल भैया हम आके पाँच चार वाला दे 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 लबरा भैंसुर जी का करिया पकड़ू ना। भगाई छोड़बै, देखियौ ना जाइ छै एकरा घरे, एकरा कथी करियै आब? हमरा तऽ कुछ जाने नहि त मजे के कहिया हम तऽ कहलियै पीने है, एकरा कथी समझाउ हम? कहबे होली में करै लोग कनका नीक से होली खेले, चीन के खेले है। आ देखी त फोन लोभ लगली भाबो जरे होली खेले लागी। आ घरे गंगा जल है? हां, चल ना। जोत गेलै है, पिय पड़तै आब। आ चल ना, आ चल कनी तोरा हम छीट देबा, एकरा लागल दिया। चल केहन होली खेले जाय।